बोले केकरो बात पर ध्यान खो पी आ पढ़ाई कर बात खत्म। हाँ माय। हाँ। से बात तो है। तेल मंगै छियै? तब से दू रोटी कहि देली, कान में ठेक देलक, बैठल छियै। हम किए ठेकी लऽ के बैठो? नहीं नहीं दाई है होतै मोबाइल से मातार या बहिन से बतियाइ में लागल। ए, हम फोन नहीं चलबै छै ओते, हम काम काज करबै कि फोने हम चलाबै? बड़का काम काज की सब दिन टांगले नहीं पैसा, सब दिन घरे नहीं पैसा, वो तो घर तऽ में नहीं निपू अपन घर और सफा नहीं राखू? सफाई नहीं। तऽ दूसरा के घर जगह भुसरा जगह भुसर गंडी जगह रहू। हे। ओने कूड़ा लगाओ, ओने कूड़ा लगाओ। भौजी हमरा से बड़ जरै है। हम किया जर ये my? पढ़ाई लिखाई नहीं कोनो बात है, पढ़ाई लिखाई बड़ नीक आ, लेकिन जहिया से जी काठमांडू से घर एलियै तऽ राति के राति राति ककर से बतियाबैत रहै? दोस्त फ्रेंड। ये पढ़ल लिखल क्षेत्र नहीं तो बुझेबै तो मोबाइलो पर पढ़ाई हो पढ़ाई होतै। ए पढ़ाई हो, राति के गुदुर फुसुर गुदुर फुसुर सुनैत रहै छै, नींद नहि होइत रहैया हमरा, कच्चा खचखचा जाइ है बाप नींद। रे बाप, तऽ- तोरे बहिन जैसन पपुलिया वाला जो आँख मारै छै ना। ए, आ हिनका बेटी जे जब भागथिन ना तऽ हमरा नहि कुछो कहथिन, बुझलियै ना? तऽ नीके बात तू कहै तेरा छथिन। में खुट बांध ले, हमहूँ खुट बांध ले छी, देखै छी तोहर बात सच होइ छै हमर बात सच। देखियौ की भेल, की भेल ये खसकी, की भेल? होतै नहीं तो एतनी भात कर के काय कर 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 तो उल्टी केना नहीं होतै धोचिया? हाँ, उल्टी केना केना नहीं नहीं होतै? होतै? देखियौ बाबू के हमर कोई नहीं देखे चाहे। तऽ- बैठ जा। माय माथा घूमै हो। माथा घुमै? माथा हाँ? घुमै हौ। और कुछ है? हाँ आँय? हाथ फकफकाय। देह हाथ फकफकाय? हाँ, नहीं कोनो बात। आरो हाँ, काम के डरे तऽ अहिना हेबे करे है, नहीं कोनो बात। हाँ। माय देखै छियै एकरा मजाके लगे सब कुछ। हाँ हाँ, जाके सुति रहियो, अहाँके हम दालि भात अचार पकौड़ा सकौड़ा सब चीज बना के दै छी। सब जो लेलकै हमरा बेटी के, बाप रे बाप। कचौड़ा कोनो पकौड़ा घटवा नहि खेतै, देखिया अचार नहि खेतै। अपने घर के लोग हमरा सो दिए लेलकै गे मैया। बाबू। के कते देवे सबे से एगो बेटी भेलै, ओकर नाम पार्वती दाई, एका दादी कह के नहीं ठसकी नाम धरबै आ ठसकी छोड़ के ना। सब ठस ठस आबे लगलै गे। बड निमन ई नाम माँ के छलै। पोता कहाँ बड से निमन। माय माथा दुखाय बहुत एते। हाँ, ई काम के बहाना कर रहले, छोड़ू, बुझलियै ने? नाटक कनि कम करू। हटब सुतऽ एक जाइ। काम करै छियै नहि हये। सुतै लए जाइ की छियै। भेलै? एकरा भेलै? उल्टी भेलै ह बुझलियै, आ माथा दुखाय देह आर फक फकाइ है। हाँ, काम के बहाने काम नहि करतै, जाके सुततै आ हटू, दू तब दिन तक हमर हमर बेटी के में काम नहीं करते, एक के गिनिया बाबूजी करते करते। हमरा ने हिनका बेटी के लक्षण ठीक नहीं लगै छै, बुझलियै ना? राति भर छोड़ मन सभा से बतियाबैत रहैया। आँय, पढ़ै लिखै है नहीं कोनो बात, बाजार में रहे शहर में रहे नहीं कोनो बात, लेकिन ई जे घर में बतियाबै ई अच्छा हमरा नहीं लगैया। बात बाप रे करबै तऽ फ्रेंडो से बात कऽ बाप। सकै छियै ने, दोस्त साथी से। एकटा हमरा खेत पथार से फुर्सत नहि। हाँ, आँय? दोसर में एकरा बात भगवान बनाबै जे एकटा ई देबो केलक, हाँ तऽ तेहने जे छै ने सार जे एकटा आइरे पर सुतल छलैया, असगर चौकी देलहुँ हँ, हर जोतलहुँ हँ, आँय, आ बरद के खोलि कऽ दऽ गला नहीं देलहुँ करता चरा के। मर्दाना मौगी के आँय? जे ऐसे गाले तो की कहऽ जेकरा चाहै जे हम कुछो कहै लए नहि जाइ, हम है, नीके बात कहबै, हम मर्दावा, कुछो नहि कहै छी। ओते बकवास हम नहीं सुनबो। एकरा देह में कमजोरी हो, उल्टी हो लवा, माथा दुखाय हो, चल पहिले कोनो ए, धामी रोज। अचार दिए, हाँ, अचार दिए एक हाँ, जगह। भौजी, एगो अचार आनि दू ना। देखै छियै, अचार नीमन दे। खेतै। लहसुन हमरा कोनो बाबू। ठीक नहि लगै है। लहसुन बुझलियै ना? कहै छ माय? कते लग चल चल रे, खाली एगो पैसा बेटिया खर्च कुछो करै लेतो के तो काम पति छै। पति दाग देबो सबके। है तोरा सब सबके काज करके एकेटा कऽ धामिन धामिन। कथी कहै लए है, चाहै छी अहाँ? डॉक्टर से देखायल जेतै। डॉक्टर से नहीं, पहले हमरा लगा अपने घर के नजर हम कैले, हमरा तो ए धोतिया पर सकले, पहले चल हम धामिन से। देखियौ मैं, हम भक्ति कुछो न से। कैले छी। अच्छा, रुक। हमर में बेसी शंका नहि करथिन। बौआ। तऽ हाँ। बाबू आँखि नहि खुलै। आँखि नहि खुलै छ? उल्टियो भेला? हाँ, किछो अकर बकर खेने छल? हाँ। हाँ, डलिया। पहले तो पूछ ले बोरा के पोता मर जते तब देखिए। है तऽ कोन धामी लगल जेबही? चल ना, कुमरी मुड़िया है या खाना गाछी हुआ चल। हमहूँ जाउ my, हमहूँ आबै छी। चल। तू चल। चल आइबे धोतिया। चल। तू तो मना रे रे, तू घरे पर रह, तू घरे पर रह साथ, घरे पर रह। कोइ एतै तऽ कहियै बौआ के मोन खराब छलै लऽ कऽ गेलै। हाँ, जा घरे ना। पर, हाँ, घरे पर रह। ताराम सीता कतऽ छै? रे के कोन घर छै? रा रा रा। माते, माते। जा। प्रणाम माते। खुश रह, खुश रह। ए माता रे माता, ए हमरा बेटी के डनिया सब शोध लेलक हे माता। अरे शांति से रहना पहिने। ए चुप रह ना। ए, कनि देख। जतऽ ततऽ लगै छै काना। भऽ गेलै, वोमिट सो है, अचार खाय के मन सो। कथी होइया अहाँके? ई जे छै ने हिनका कुछो नहि है, हिनका है ये हमर ननैद के, देखियौ ना। अकरा होइ छै? हाँ। काठमांडू में कॉलेज में पढ़े छै। तऽ बड़ नीक बात छै। हाँ, तऽ ओहिठाम से छुट्टी में गाम आयल छै काम काज में परीक्षा कोनो दऽ मन नहि लगै है ओकरा। हाँ। आ खाली फोन में बतियाबैत रहै छै। देखियौ ने की भेलै। हमरा बाजऽ देबा आ कि अपने बजबा? तऽ अहाँके मालूम यऽ जे अहाँ कहतियै ने। मालूम है, मालूम अरे है। तो तऽ लड़ चाहे ले चाहे के मरि जाए। दुनिया सब लड़ ले, दुनू दुश्मन सोधिया ले आरो लड़ ले। हे हमाय, हम कहै छियै देख दियौ ने माते, माते देख दियौ ने की भेलै। एकरा उल्टी भऽ रहल छै, पेट में दर्द कऽ रहल छै, माथा दै छै, चक्कर दै छै। हैजा तऽ नहि उठि गेलै? तऽ देख सुन कने। आँय? देखथिन ने, हाँ, हमरे नाम हम तऽ लगा है डॉक्टर सास लग लऽ जैतियै। हमर सासु हाँ। हमरे में नाम लगा है कि हम ही कुछो कह देलियै। जान हती तऽ देखियौ ने, कहतौ नहि तऽ। देखियौ अरे ने। अखन हम जाँच लै छियै। हाँ, जाँच लेथिन। आँय? जाँच लेथिन। जाँच लै एने आ। बच्चा, की नाम भेलौ? ठसकी। ठसकी? हाँ। आँय, खसकी ठसकी नाम होइ छै? नहि, दुलार के नाम हमर छै। सबके है, नाम समय कहक रहै। ना। ठसकी, ठसकी। ठसकी। हाँ, घर के नाम हमर है सबके ठसकी। समय रहै जे सीता, श्यामा, रामा, उमा, ई सब नाम रहै। हिनका आ ई आब नाम पड़ै छै ठसकी। माय रे, बात की भेलै नहि जानला तू? ठसकी। बात की भेलै, ई जे भेलै ने, हाँ। एकर नाम पार्वती रहिए देले। पार्वती, अति सुंदर, भोला बाबा के डार्लिंग। हाँ। पार्वती। ई जे 5 साल के भेलै तऽ हाँ। ठस ठस सबके जवाब देबे लगलै बोले। तऽ हमर सास यानी एकर दादी, एकर माय, एकर पितुआ सास हाँ। एकरा नाम दऽ देलकै ठस, ओहे पर। कोनो बात नहि। हँ। की भेलै? जाँच देथुन निमन से, की करथिन, 100 रुपया के बच्चा लड़। खड़ा होता। जी। घर कथी भेलै? बाप रे! की भेलै माय? की भेलै एहन माते? समय आबि गेल से नहि जान, मन होइया कपार फोड़ि के फोड़ि के अरे, फेंक जा, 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 जा। करथिन। एहनो एहनो मैरेजी आब करनी हमरा दुहारी पर आबऽ लागल। की भेलै माते? बाप रे, हट के रह, हट के। कथी भेलै? से की हट के। है, जाउ गेलै। रे, हैजा रहितियै तऽ आदमी खुश। हमरा कहौत ना, हमरा कथी छै हैजा बात? माते रहितियै कोरी तऽ- फूट गेलै? ना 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 ना, तो के छै एकर? हम ओकर भौजाई छी, के रहबै? बाप रे, भौजाई के कहबै तऽ तारो चार चार कहै छै गुना आग बबूला भऽ जेतै माय के। तऽ की भेलै? अहाँ बाप छियै? हाँ, छोटकी बेटी छै हमर। तऽ सब कोनो समदर के सुन लियौ। हाँ। एकर शादी उदी लगैले छियै? ना, अभी तऽ पढ़ै अखन छै। अखन केना? अरे काठमांडू अखन तऽ मे पढ़तै लिखतै, हाँ, कतौ नौकरी धरेबै। कते उमर भेलै? 18 साल भऽ गेलै। 18 साल भेलैया। 18 में 2 महीना कम है। हाँ, तऽ भेलैया 18। हाँ। एकरा सह कऽ दीजिए। पहिले कऽ दिया। हम हम उएह कहै छै, साइ कर दियौ। हाँ, तो तऽ चाहते छह। 10 साल सही कऽ देतै। आबैत रहे है। अरे, मैटर गंभीर है। अभी से कर देगा तो पर्दा खस पड़ेगा, आ यदि अभी नहीं पर शादी करेगा, से इसको कर देगा तो पर्दा उठले रह से जाएगा। किया माय, हिस्टीरिया के बीमारी धरल हैं? करते। पागल है। तऽ हैं? इसको तो ढेर फूल गया है। My गे, तऽ हम कहै नहीं, छियै नहीं। छौड़ा मुर सब। अरे, बच्चा है इसके पेट में। बाप रे बाप! गे भाई, रे, लूट गली, बर्बाद भऽ गेली गे मैया। गे छौड़ी गे, गे नाक कान कटा देली गे। हमर गे प्रेसिया सब के तो बना दिया। छोड़ी के लिए। गे काना काना कान कटेले गे। मैडम, एक बार फेर देखू। अरे, एक बार फेर देखू। नाक कान कटा देले गे धोचिया तू गे, नाक अहाँके कटा शक देले। बुझाइया ढील फुला हमरा लेले पर। गे, एक बेर सब माय आरो दिन। तक कहीं दोसर बना छै के फूक गेले तऽ एक बेर दे। हेनिया। एक हाँ बेर। माय, हम कुछो नहीं केने छी। अच्छा, एगो बात। हमरा तऽ शंका लगल, ढील फुला ए, चुप रह। चुप। अनेरुआ जलम। ना ना, हम तो 100 में 102% हम कह रहा है कि इसको बच्चा है पेट। एक बेर आरो छै। अच्छा, हम इससे प्रूफ करा देता है। एगो बात कहो। हाँ, कह दे। तुमको माथा नाचता है? हाँ। पेट में मीठ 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 दर्द होने लगता है? हाँ। आय, हल्का हल्का ममोरो देता है? हाँ। आ तकरा बाद खूब मसलगर तरकारी खाने का मन करता है? अचार। आय, अब ऐसे बड़का प्रूफ कथी चाहिए आपको? हम कहै छै आ? जखन हम दालि भात चटनी चोखा के भात हाँ, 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 उठाओ उठाओ। बाप रे बाप, ई नहि भऽ सकैया। कुमारे में केना बचाव? बाप रे बाप। कुमारे में केना बचाव? मैया। नाक कटा देले। कटाए कोनो मरद। देखने से लगता है कि दूसरे में नाम लिखाया होगा अभी, लेकिन ये तो 12 में नाम लिखाने के बाद जो सब होता है सो कर लिया ये बच्चा। बताओ तो।